सफारी वाली, सफारी वाली। हाँ। एनी आओ। लिया एहिमे जे छै मतलब मांस लऽ लिअ, बुझलियै? हाँ। एकरा नीमन जकाँ बना देबै। तै तै मांस लऽ गेलियै। हाँ। जाइ चाय गबिसगर के बनेबै आ तब खायब अहाँ, कते मजा लगे है खाय ठीक ले। है, आब बनाउ, हम कनि चौक दिसन से अबै छी। ये चौक पे देना जरूरी है या? ए जाले बंद ताले ये बैठल बैठल बोर बुझेबै की, तऽ कनि घुमि फिर लै छी। हम बनबैत रहबै, अहाँ बैठ के गप करबै तऽ नीक नहि लगतै। ये अकेले भूत नहीं तऽ बैठल अरे रहबै। अहाँ गप में लागि जेबै तऽ ओ खराब भऽ जेतै। जाउ ना जाउ, दूसरे मुगी से बात करू। ई एकरा तऽ हर वक्त हमरा पर शंके रहे, तेना हमरा पर झड़कैत रहे हटो आबै। ये सुनू ना, कहलियै घरमे तरकारी तऽ नहि छै, अल्हुए सीम छै। भोरोमे अल्हुए सीम रिनने रहियै, अखनियो कहै छै अल्हुए सीम रिन लै छी। धौ बना ना, जे बनबै के से बना ना। खेबै अल्हू सीम? रूपचंद भाई। हाँ भैया। रूपचंद भाई। हाँ आबे ना भैया। कथी करै छी? ए कथी करब जार में, देखै छ जैकेट किन गेल छली, जैकेट नहीं पसंद भेलै तऽ गमछे ओढ़ि के बर्दाश्त छोड़ करै छी। जैकेट तैकेट, चल चौक दिसन से घुमि कऽ अबै छी। ए चौक पर जब? हाँ चल। चल। कतऽ आय नहीं जाय के छो, एक नंबर के दरपिया छै, नहीं जेबै अहाँ ओकरा जरे बिगड़ जेतै। गई गई बात सुन न। कथी? अखन ता भैया हल्ला केलकै, घरे तक चलि एलियै आ नहीं जेबे तऽ कहतै बहू के बात छड़ा मानऽ लगलै। ये तऽ अकर अरे बहु बदनामी होतो गई। ए अकर मतलब ओकरा संग दारू पियल जेबै अहाँ? कैला हम दारू पियब? केकरा ला दारू पियब? तऽ नहीं जाओ ना। चुप रह तू। भैया बोले के केना कहै छै तोरे बेइज्जती होतो, नहीं जेबे। ए। गई हम गेली आ एली 5 मिनट में। आ 5 मिनट में जे नहीं एलियै ने तऽ बुझि लेब फेर झगड़ा हैत आइ। यो मर्दबा न तुरंत कोई दरपिया भंगपिया संग करे लाबै छै तऽ 1 2 3 टाप भए जाइ छै। छोड़ दे, जा दे जा, चलू सीम के तरकारी ऋण लेबै। ए कते नीक मोस खदकै, आइ दुनू प्राणी नीक से खेबै। जाइ छियै थरिया उरिया धोइ के राखि लै छियै, मर्दबा एतै तऽ चट्टे परसि के दुनू प्राणी खा लेबै। लेकिन ई मर्दबा आबै छै कहाँ, कते लेट लगा देलकै। दिमाग खराब है, कते हमरा खाय के मन होइए। मोस मोस के खदकैत देखै छियै तऽ मन छै तुरंते हंसैत के खा ली। गोरिया रे सुनबे सभा अले रे राज भैया हे रे जनता के अब किले करत राजा महाराज। दीपक भाई भैया बुझाइ रूप चलाइ बेसी खा लेल गेल। कते पिया देलह ओकरा? भाई बेसी नहीं, कनी कनी का धा देली। कनी रोडो छोट भऽ गेल तोरा सब, कनी स्थिर से जा ना। हमर दोस्त हम चिन्है छियै पछिया भाई। हमरा नहि चिन्है छ? दीपक भैया। हाँ, अथी दीपक भाई। हाँ। अपना हो या हाँ। आई माउस बनौने है मोगी। चलो भाई चल। हे, छोड़ दे, छोड़ दे, हमरा छोड़ दे। आधा किलो लेना चाहिए 1 किलो। अरे भाई पेट का होते नहीं सकते। हो तू दू प्राणी लेने हवे की बढ़िया भाई, छोड़ दे। भैया गोर लगे चल जेबै। हम गप नहीं है भाई। हाँ चलो छोड़ दे। दोस्त नहीं तो चला ना दोस्त बुझबे नहि करै छी तू। बचा भैया गोर लगे चल जेबै ने। चल भाई चल। भैया आब तू जेठ छ, आब तोहर बात काटो नहीं सकै छियै। चल भाई पठिया। चल रे भाई तोरा के कहाँ आबै है? हाँ, हमर मन नहीं मान। ए भाई टेंशन न ले का। भाजी गोर लगे छी। खुश रहो खुश रहो। ए जाओ तो 4 गो थरिया में पहले लगाओ। मास्क कनी खाना बनि गेलै भौजी? कमे के देबै तऽ हाँ बन गेलै बन गेलै जा। कनी कमे के मास्क कर ये ना सुनू ना। हाँ। ध्यान नहीं कर दो। ओइ मर्दबा एकरा सब कैले लोक एला? हे कथी पैसा मोगी लगा आ भाई। मेरा 4 गो में हाँ, हमरा चारि घर गो। में 4 गो थारी। जा भौजी जा। ये बौआ हमर घर में 4 गो थारी नहीं है, 2 गो ये है। बोल जे हम पीनू छी तऽ हम बुझै छी अहाँ नखरा सुना ए भाई भाई भैया भैया के मन साफ में बैठिया। जाओ ना या बैठू दोस्त। ए, सब कथी करै छ? बैठा ना भैया, देखो पीने छी के मतलब हम सब इज्जत खोरने छी। बैठ भाई पठिया बैठ। बैठू तो सम्हाल का। हे हे भैया। हाँ कनी कमे बात ना, कमे बात। मांग के खैया के। अब मांग के खेबै कम में भऽ गेलै। शिवा भैया घरे कमे नहीं। अपन घर सभा के न देबै तऽ कम नहीं होला। क्या किलो लोने छला? मां भाई भाई 2.5 किलो है। देखो ए तब तोरा अंगने के सब सूर्य ठीक हो भैया हो। दबा के खाएब दोस्त। टेंशन नहीं। भौजी जल्दी लाओ नहीं है। हाँ भैया टेंशन ले ली। हाँ ते टेंशन नहीं ले। देखो शिवा भैया के 4 गाँव में नाम है। हाँ हाँ। शिवा भैया के चार गांव में नाम छै। हाँ। अरे कते बजने छै, कान फाड़ने जाइ छै। ए, रुक, रुक, रुक। हाँ? भोजन। आराम। ए, पुछिया। आँय? बाप पिए का पहुँच। खा भैया सब। हाँ? नहीं भैया। दोस्त यौ, लो पाव। पाव वहाँ सब। दुइये पीस देना लेकिन भैया। दुइये गो। हाँ? दुइये पीस बुझाया। लियो। काल करवा पर्सन पर्सन ना। भौजी कनि पानी दऽ देती हाथ पर। कौन चीज रहल है नहीं ए, पानी ले। पानी ले। कोनो कम नहीं। मिलर ऑर्डर दे चलो। ओ भैया खीबऽ ले लागे कि कथी करऽ ले लागे, तू तो पानिओ हरा देबा। बाद में तू पानिओ धऽ देबो भैया। गलती गलती बा। ए, कह। आ कनिका भौजी कनि खिसियाले मान नहीं करा। नहीं नहीं ठीक है, खा के हम सब निकले छी। अरे, खा अरे, माँ। हाँ, भैया। हमर घर वाली खिसिया दे, खिसिया दे सके। नहीं नहीं भैया, तेरा हम तुरंत चीनी छे भैया। रे बैठते बैठते हम सिया से ऐठो परा देले। ए, हाँ, हाँ, अभी तो। वो आइलो भैया, धोला हाथ। भौजी लेकिन बहुत बढ़िया आदमी है की। भौजी खिसियाल ठीक है ना? चारि गोरा एबो नहीं कयल तऽ नहीं भौजी के- खिसियाल कइले रहो, खाउ ना हम सब चाटू ना। ले ले पोठिया हो सुन। देखी भौजी, हम सब बेसी भात नहीं खाए, मांस खाए, झूठ नहीं बजो। या तो अथी नहीं काटना चाहिए मुर्गा जे मौसे टा खेबै है। भैया कल का 2.5 किलो मांस ले। ये के बुआ लेना छले बुआ झूठे केलक। ए, बाबू, चुप। भैया तो भैया मांस लेना है। भौजी एकदम सुपर बनौने छै मांस। हाँ। बाबू जिंदगी में तो कहियो खेना नहीं छै, खा लू चाटि लू हमरे संग। भौजी, हाँ। आ कथी न कथी भनभनायल छी? ए, नहीं कुछ वे कहलिए कि नून बेसी नहीं भए गेलै तै कि तेल भैया, बौआ सबके हाँ, नीक लगै। भैया, भैया। हाँ। मन तो है भौजी तो हाथ काट के हमरा दे दे, तेहन टेस्टी मांस बनेने छ की बढ़िया रे। कोनो बात नहीं भाई, तू कह के लो जो। दू पीस और दो मंगाबो ना भैया। ए, दे दो, दो, ए, लगे, दे, दे, दू पीस और दे। कहाँ रसेटा है, मांस नहीं है। ए, भैया कहने चला टांगो लेने छियै। हाँ, ए, ए, दे, टांग है। सही बात। नहीं, नहीं। टांग है दिए काट के। नहीं मुर्गा के टांग के। मधुआ फरमाइश जे करे है, अखनी जे सब नहीं रहतिए ना, अखनी जे सब नहीं रहतिए ना, तो करछुले करछुले मुंह फुरा देतिए मार के हम। दै छियै। भैया जाइ छियै। नहीं, भाई, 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 अब अबे अबे हे। दोस्त लेबी हम याओ। हाँ, हम लेती। दू पीस दोस्त मंगा दो भैया। भैया। अस्तुरा, अबे। मैं जियो को गजब बन गया। रे तोर मुंह बंद रहतो कि नहीं से कहता? भैया। लियो बहुते है, आई, 4 बोल, किलो हमर बोल। घर वाला लेना है, लू। आरो दिया। भौजी है, सुनो ना, ई वाला पीस दियो तो क्या नहीं? भौजी खा ली लेकिन अतिए दी छी, गुद्दे वाला आ, ई- दांत में फंस जात दियो, रहा दियो। आ है, 2 पीस ई वाला धऽ दियो भौजी। 2 पीस। कम नहीं पड़ गेल, आरो दिए बुआ, लोहिया नहीं, नहीं, आरो नहीं, दिए आबै के सब होय? पुगि जेतै, पुगि जेतै पुगि भौजी। जेतै ना? हाँ। ना, हमरो ऊ वाला। कम शुरुआत भाग नहीं सके। ना। शुरुआत नहीं दो। रह, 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 रह दियो भौजी। शुरुआत नहीं अहाँ दो। के कथी कथी दू बौआ एगो कहू? ई दू, एगो ऊ दू, एगो ऊ दू। हाँ। ए, लू, ई लू। एगो ऊ दू। इहो? हाँ। दबा के खाओ दो, दबा के। एगो आरो दऽ दू ई वाला। हाँ। ले भेलै? हाँ, भऽ गेल। आ मर्दबा तोरा कथी दियौ से कह। अब, बाबे। भऽ गेलै? ठीक है। तोरा आबे, आबे, आबे तब ना रे। हाँ, हाँ, हाँ। भौजी हाल नहीं रह गेल बुझाय। कोनो बात नहीं बुआ, हम काल्हो खा लेब। भौजी है समझदार है, संस्कारी है, बुझलै कि ना? ए, पूरे सप्ताह में एक पीस समझदार मोगी मिलले जे हमर घर वाली बनले। नहीं एकदम से शिवा भैया बात सही कहै छ। दिमाग नहीं है, मुंह लाइव के बजबा, मुंह में सटा के। भैया हमनी खाए ला लगली तू हमरे दादी से खा ले। दोस्त काहे लागी आयल छी, ओना नहीं करियो। आई मादर करी नहीं। हो जा। हाँ? गाल पेट को। हाँ, भइल। रक्त पेट में तो रक्त पेट। ओते भैया। हम गए, दान गए। भैया, शिवा भैया। हाँ। खाइ त सा, दुइये पीस नहीं गेल, सुन। ती दुनू के पढ़ा देलियै भैया। हमहूँ सरकारी कल पर हाथ मुँह धो लेलियै ओते। हाँ। तऽ ला भैया हम जाइ छी आब। कनिया इंतजार करैत होते। भर पे धोला। अरे भैया एकदम जाय जाय। सुन। हाँ। कनिया होते भूख ले ले 2 पीस। ए जो सब तरी वाली पूरा मांस से छै। ला दो पीस ला कनिया लो। अबे कने। ये मांस त खेलिया आब कथी हमर कपार खेबै, जाओ ना चुपचाप। नहीं, नहीं। निकलो जल्दी। हमरा कनिया है। पागल सब नहीं तन चाट। मांस त कपार का के। वाह, कपार के दो। ए! लोग कहै छै कि खाय काल में दुश्मनो के नहीं मारै छै, तब ठीके छै, हम खाय पर से हटा के मारबै। ये ना सुनू ना। हाँ? उठू ना, एकटा बात कहै छी। खाय छी। उठू ना। अरे खाना पर से जाओ। ये हाँ? उठू ना। आब कहले? हाँ कहलू कि 10 टोला के लोग कारो बजे ना आऊ ना। उठू ना। चार आदमी चले। उठू ना चलू ना। पकड़ू ना चले। गे my गे कते भारी छी अहाँ न। चल खाइ खाइ तू और 10 टोला के बजा के लाग ना। ये हम चल तू तोरा अखनी देखाबै छी कते समझै छी के छलौ सब आइ बहु नहीं सब छलौ। दोस्त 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 खाती मुसला लड़ी अपना खाती मुसला क्या तू भाषण केहन केहन करै छली हमरा त मन मन जरा के बोल न जो न फेर बाप अरे दोस्त रे करे छी कोई फुटका कुछ तो गे आइ त मुरी मुरी मचान हम धा देबो। ये दीदी सुनो ना पागल भऽ गेलखिन कथी भेलनि? कथी होते कह त कनिया तोहर घर वाला के बदल के रूपचना के ना खाए खाती आधा किलो मूस ले गेले आ तै मुंह पठिया के खा लेल घिघना लागले रहि गेल बजर खसुआ बाप छले बाप। सुनो ना हम बुझते ना त मांस खाला आबै छै मर्दबा के सीधे आलू तरकारी भात खिया के सुखा अपन देती। माय से एकर चिंता हम जो ये करते रखना चले सो मंगा मंगा खुयल के या। जी आधा किलो मांस में सबके दल देना फुरै छथिन कि दुई प्राणी ल लाबलखिन त दुई प्राणी आराम से खेतियै सुतितियै लेकिन सबके दल दऽ देलखिन। कते दिन से नहीं खेल चलू आत्मा जरले रहि गेल बजर खसुआ कोर पुट्टा आइ दिन से कहियो तुमरा बनबै ले मोह श्राद्ध कह दै छी। ये दीदी जाइ छै हम ओकरा समझा देबै। ओकरा की समझेबो आइ दिन से फेर बजेबे बुझ न कहियो कान पकड़ि ले से कहि देलियो कोर फुट्टा ने चल जो खोल आ कान